नहि रौ, आब ओकर आदमी भेलै तऽ तो दौड़ दौड़ कते जिम्मेवारी लेबही? उहे बात जाइ छी क्लियर कर देखी काकी। खर्चा पानी कऽ कऽ बियाह कयने छै, तो ओते टेंशन नहि लिहे। जाइ छै अपन जो, लेकिन कोनो जिम्मा नहि लिहे अपना पर। काकी, केहन बात करै छियै? हम जिम्मा के लए लेबै? जहिया हमर बहिन छलै हमरा घर में छलै, तऽ पूरा जिम्मा लेनी छली हम। बस। आब ओकरा घर के आदमी भेलै तऽ उहे जाके कहबै, अहाँ घर के आदमी भेल, कुछो भेलै अहाँ समझू है ना। हाँ, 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 ठीक। बार बार हमर टॉर्चर नहीं करू। हाँ, ठीक है। आब जे बुढ़बा फोन करतै से होतै, अपन इलाज कराबऽ। हाँ। पुतहु के हाँ ओते धन लगा कर ओहे जाइ छी के। जा जा जा। कहियो अयबन कर छै घर दिशा। तो भैंसिए भी सूखि गेलै। आइए। भैया के इएह सिखबऽ पड़तै। आब जकर आदमी से अपन चेक जाँच करौतै ने, हमहूँ सेहे कहबै। कनिया, खाली एक गिलास पानी लके आब। रुकू बाबू, हम दै छी। हाँ, ते लके आब। ए रुकू, सब भिराउ काम हम करबै, कथी हला हला काम ऊ करतै? जाउ ओनी साइड में मिर्गी लगाउ, हम अपने दऽ दै छी। नहीं जे देव से एक कोई लावा न, पानी प्यास लागल है। सब काम हमरा करे आबै है, पानी दिया नहीं रहतै? हैं, बड़ कोनो बात न, छोटकी छोटकी कोई न रहैया। बाबू। हाँ कनिया। एकटा बात कहू तऽ हम जानि के मिर्गी लगबा लै छियै कि कोनो काम करे जाइ छी तऽ लागि जाइ है न, हमरा काम करे के अथी नहीं है। धौ, क्या नहीं गेलिए बई, दूध वाली हमरा कोन कपार में साइट देलकी। प्रणाम। प्रणाम। कहू, केला बजेलिए? आइयो जब अहाँके सब चीज पता छल तऽ अहाँ अपन बहिन के हमरा बेटा के घेट में कैला बान्हि देलिए? देखिए। लू बाबू पानि। बोलू। गोलिया गोल। हे भगवान! देखलिए नहीं भेला ने मिर्गी चलि एलै ने मिर्गी वाली के। बोल, उठ। यह लागी बजेली, यह हमरा घर में काल है। कथी काल है? यहाँ के पता छलै अहाँ बहिन के मिर्गी लगे तऽ हमरा घर में 60 के छलै। हे, चुप। अहाँ सब जे जे पुछली से सब बात हम कहली। ई बात पुछली जे लड़की कोनो बीमारी है? तऽ अहाँ कहे के चाही ने हमरा बहिन के ई बीमारी है के। यौ, एना केला बाजै छी? पहिले मिर्गी नहीं अबै छलियै, अहाँ घरे अबिते मात्र एना होय लगलै, ताहिमे हम की करू? ए, एकर मतलब हमरा घर में है तऽ हमरे घर से स्टार्ट हो गेलै मिर्गी के नहीं? देखू, अहाँ घर के मैटर हवा, कुछो हवा अहाँ सब समझू, हमरा कुछो नहीं कहू। भैया देखियो, ओना नहीं बराबर एकरा मिर्गी लागि जाइ है। तऽ हम की करू आँय, कहू ना। यहाँ हम सबके अपन बहिन पता छलै तऽ कहि दितियै ने हे, पहिले। पहिले से कहाँ अबै छलियै? हम झूठ बाजब? अच्छा ठीक है, अहाँ जाओ। अहाँ से कोनो बात नहीं करके, जे बात करके से हमरा दूध वाली से करके है। देखू बाबूजी, आब ई हमर बहिन अहाँ घर के आदमी भेल, अहाँ केना के राखब से अहाँ जानू। बार बार फोन करके हमर टॉर्चर नहीं दू, हमरो बहुते काम काज रही है। ए, एहन बात जे बदली ने तो छोटरी पकड़ के लगना लगाओ। हे, कथी छोटी पकड़ के लगना? कथी अहाँ के बहिन नहीं है? अहाँ अपना बहिन के दवाई नहीं कर सकै छी? नहीं, नहीं, एकटा बात कहू तऽ, हमर बहिन है, ठीक है, हम अहाँ के बात हम मान ली। हमरा कनिया के तो कुछो भ जतै तो ओकर भाई बाप आबि के दवाई करतै? केना करतै? आँय? तो ओहिना ती हमरा बहिन के कुछो भेलै तऽ हम आबि के दवाई करबै? भाषण भेल के बाबू, भेल नहि, उठा के लऽ गेलै ने मिर्गी वाली के घरे। शांत रह ना। अहाँ आंगन से जाओ, अपना बहिन के साथे में लेके जाओ। कैला आँय? हमर बहिन ओहिना तऽ भागि के आयल है, बियाह कऽ के आयल है घर में, ओना नहीं जतै। आ बेसी हिरिंग बिरिंग गेली ना तऽ पुलिस के फोन कऽ के सबके पकड़वा देब हम। भाषण केने हेब, एक तऽ घरे बजा के बेइज्जती केलिए हमरा। हैं, हम सब गलती कऽ लेली जे अहाँके बजा लेली। जाउ अहाँ हमरा घर से निकलू। हाँ तऽ जायब नहि तऽ कथी? मेहमान छी ताहि दुआरे इज्जत करै छी, ओना नहि बाजू। रो, केना बजे हो? ठोट पकड़ के भगा ना, एकरा भगा, एका बहिनो के भगा। अच्छा बाबू, तू छोड़ि दह, हमरा जतऽ से हेतै जेना कमा खटा के हम अपना घरवाली के ठीक करे, बुझला? तू नहीं बाजब। सार क्या नहीं गेले, लोल वाला तो कपार में केना के सटा गेलो। यो बाबू, केना ठंडा दिमाग से सोचू, देवी नहीं केकरा नहीं होया। भागो आइला से। जाउ ना। यहाँ आब सब हमरा आदमी के हमरा घर में जगह नहीं है। ओ बहिना, हम तोरा इज्जत करै छियो, एना नहीं बाजब, बुझला? हम यहाँ के इज्जत करै छियै, बुझलियै नहीं? बहिन, हम जाइ छियौ। कुछो ई सब कहल कहू, कुछो कहल तू ना हमरा फोन करिहे, तू डरे है नहीं, बुझले? मन मर्दी रह घर में। ये मिर्गी वाली के अहाँ सब झेलू बाबू, हम नहीं छी झेलऽ वाला। समझ बुझलियै, जतऽ से होई हम अहाँके ठीक करायब, हमरा पर विश्वास करू। यार कहीं के विश्वास जगबै है यार तोरा त बिया त एकने हो चल सार कुत्ता कहीं के एगो भेबो करे त मिर्गी आही जाने सार के कते बढ़िया। हम कहै छली गा एकरा का भाई जरे भेज दै छियै त नै, हम कमा के हम दवाई करेबै। सार कमा देखै छियै कते कमाइ छियै आ कते दवाई करबै छी। हम तऽ जाइ छी पहिले दूध वाली से भेंट के अबै। छियै तकर बाद तऽ खेबै। केहन आदमी से नहीं गाय माल है जेकरा रसरी पकड़ा दी एकरा भाग जेतै। अहाँ छोड़ू बाबू कुछो कही कि नहीं, अहाँ टेंशन लिअ, हम अहाँके करायब ठीक, विश्वास राखू हमरा पर। चौकी वाला जाइ छौ तोरा बाऊ के फोन करला या अब हमने छौ जर में रहला जाइ छौ हम भिन होब। हे भगवान कथी करू एहि घर में, एक हमरा घर वाली के तबियत खराब सब छोड़ के चलि गेल। अहाँ नहीं मुँह सुखाउ बुझलियै, अहाँके हम ठीक करायब, चलू घर में। जाइ छै सार बेटी दूध वाली के नहीं छोड़बै भाई, एते एते पैसा ला ले ला चूड़ा लगा देला हमरा, आ ई मिर्गिया ही कनिया के उठा के हमरा घर में धऽ देला। की जाने गेलियै ई भाई दूध वाली के कोन दुश्मनी छलै हमरा से, से ई सार बेटी हमरे से पूरा दुश्मनी उतारि लेलकै। आ जाइ छै घरे सार बेटी के खूब लड़बै छोड़बै नहीं भाई। हम सोचलियै अपना बेटा के बढ़िया से बियाह करब धूमधाम से, कोन आंटी केना के पतिया लेलियै एकर बात हम परेशान भऽ जाइ छी हम। हे घरे छियै आय भाई कथी चुपतै आय? चुपू ना, कथी चुपतै भाई, कथी चुपतै, एकरा की कहबै? कथी चुपतै आय? देख लिअ हमरा रे मारू कथी भेला? नहीं मारू, घोड़ा घोड़ी के मांस खाने छी पगला गेलियै। हम पगला लै छियै, अहाँ पगलाबै में लागल छियै हमरा। कथी भेल? कथी भेल? कैला एना करै छी? देखू भैंसी हमर बिया आयल है, अखनी जे बजबै तऽ भैंसी हरकि जेतै। तहन कदिया भैंसी के रे बजे केहन आदमी छियै हम, ई सब भेटल छलियै के ठकैले। के ठकि लेलक? के ठकलकै? की भेल कहू ना। आ देखू हमरा जे मारब तऽ हम गिनगिना कऽ नाचब, अहाँके बहु नहि छी जे लत्ते जुत्ते हमरा यहाँ मारब। ए आ कहि क्या ए हाँ हाँ, कहू ना, कहू ना कथी लए हमरा मारै छी? हम अहाँके के छी जे मारै छी? ई बात कहू आब। कथी? हमरा से कते पैसा ले लिए हाँ बियाह में? से कैला, से कैला खोल कहू ना पहिले। कते देलकै? से दुकान में सोना के देलकै। हाँ। आ 20,000 रुपैआ। हाँ, आ बेटी वाला से कथी लेने छलियै? कतबा लेने छै अहाँके कह के? हे हे के लागै छियै हमरा बेटा के केहन तरह बियाह करा देलियै? कथी है खराबी लड़की? खराबी महाबर के खराबी है, मिर्गी हमें मिलते मिलते मिलते। बाबा अपने घर में मनुष्य देवा पोसने हुआ हे। है लड़की एक सन के है, लड़की के कुछ नहीं हुआ छलै। अलहुआ अलहुआ यहाँ के घर में होत। सार के केना छै हमर जटकी पुतौह के आज तक तऽ कोनो मिर्गी लगबे नहि केलै, आब छोटकी के संजोग होय है देव संजोग, कुछो भेल होतै यहाँ अपना घर के बन्हा। हे एगो बात सही सही बता, तू सच बता। कथी? कनिया के मिर्गी पलते से अबै छलै। ये हम की जान गेलियै, लोक तरकारी के रहे भंटा के तऽ भंटा के चीर के देखै है भीतरी की छलै से नहीं कहब, लेकिन लड़की बड़ चिकन छलै, हमरा नहीं छलै ये बुझल। दीदी हाँ कतू लड़का देखली कि नहीं हमरा? हे कनिया ओइ मौगी से लड़का फड़का नहीं तकबाब। कैला? कैला कि हमरा घर में ओ कनिया एलै, ओइ भाई कनिया के खाली मिर्गिया लगे। ए मिर्गी वाली सोही बेटा के बियाह करा देलकी दीदी। आ तोरा केना पता लगला? दीदी तो कहे रहे हमरा जे दुनू साइड से पैसा ले लियै आ मिर्गियो वाली के हम बियाह करा देलियै। कन्यादानी में नहीं देखलू। हाँ मिर्गी आबै छलैया तऽ की कहले गोली मारि देब, कनिया के घर से बैला देब। हाँ बैला देबै, नहीं रखबै। ठीक है, जाइ छै पुलिस केस से कह देत ओकर बाप भाई तऽ गोर गोलिया देत, बुझलियै? बियाह दान भऽ गेलै, पहिले केला रे छानबीन केली। हमरा की था आ पहिले कैला ने बतले कनिया के मिर्गी लगे। हम बेर बेर कही लड़की देखलू, देखा सुनी अपने कहलू। तू तऽ हित बन के हमर गाल काटि लेले। हाँ तऽ कटै तऽ तहिया से बियाह भेलै गा हमर बेटा के, तहिया से कोई दूधो लग नहीं गेलै गा तोरा पर। हे हम अहाँ से लड़का तड़का नहीं खोजबेबे नहीं भैया। खोजबाबऽ। की जाने के लिए लड़का कहूँ बाबा सिर भऽ गेल, कहूँ डोन सिर भऽ कथी कहियो कथी कहे डोन जॉन्डिस। हाँ उहे, आ कहूँ जे किडनी फेल भऽ गेलै तब की करब? यो भाग्य my हम नहीं खोजबेबे। हाँ बचिया ही एक नंबर के छतो। जाओ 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 अपना पुतोह के मी नीक सा हे हैया। सुनू ना कथी? हमरा तऽ बुझल नहि छल, गलती भऽ गेलै, कोनो बात रह, तऽ अहाँ घरके इज्जत भेल। एना करब यदि मिर्गी लगतै ने मुँहमे गायके गोबर धऽ लेब, हाँ। आ केकरो कहबै मुँहमे नेमो गाड़ि देबऽ हाँ। आ दुनू के गुलगुल्ला कऽ के हाँ। आ जकरा लगतै ओहि काल मुँह पर फू फू 3 बाजी कऽ देबै रेव रेव के, हाँ। ठीक भऽ जेतै। आइ गे मौगी ई बात कहता ये देखी तऽ लोक देखै है गे। तऽ तू हमर इज्जत बुराइए देला। हाँ। आब तू हमर धर्म बुरबै पर लागल छ। जाबो नी निकला। आ एकटा बात कहता, जब जे अते एरिया काम करबे करते तो ओकरा भाई के पहले देखे चाहिए ने वो एरिया। नहीं, जे जे ससुर बनठा रहे ओकरा बुते होई। बाबू क्या नहीं गेलिए हमरे जानी कपार कर। में नती में छले बाप। और फोटा कहीं क्या कहते जाके चल दू चार चप्पल मारल के चार ठमन बचते कथी भऽ जतै, पैसा तऽ आबि गेलै 2-2.5 लाख रुपैआ जते।